बाप रे बाप, कते रौदा है से कुछ कह के नहीं। दिल तेरी के कहीं पछोर लागल छै। हम बुझै छी तू कला पछोर लागल छै से। ढौओ अते तर में धरा जाय कि जा ले जा, कदी खाबे से किन के खा लगे जो। ढौआ सब दिन ढौआ ढौआ देखै छौ कनिया, देखै छौ? कथी हम देखिए? कथी हम देखे? रोज रोज जतऽ जाइ छी ततऽ पछोर लागे। ढौआ कथी हमरा थोड़ी है ढौआ हैं कि रोज रोज ओकरा ढौआ दी ओकरा हम? जा तऽ बसै नहि है ये सब तऽ हमरा कथी कहे? ए। हम कथी भात खा के घर में टेरबे ने करी है। ए मने हम दू तोरी मारबू एक झक, मने हम बैसल छी ओकरा हैं। जखन पछोर धर तखन पंठा के निकाल के के दै है? हां। ए नहीं देबी त कब बोलू बुढ़वा अपने डकरी अपने कचरी बोलू, खाई पिए में कोनो कसर छोड़बे नहीं करियो, खाई बोलू भर भर थैया खाई अब आ कहै छ हैं आ बजै छ। कैला हम कुछो कहबी एकरा? कैला हमरा कुछ कहबा? ए बेरी के जो छोड़ा ढोआ पठे न हो, हमरा से 5000 रुपया दे दिया हमरा। 20000 दे देबे एकरा, 20000 रुपया। देखो त, देखो त तब कही है घर में पुतोह भेल आ पड़ोस में भेल हल्ला आ घर में अपने घर में भेल झगड़ा, तब कही मौगी सबके कि आई सार गेल कत। आ दिन जे हमरा पर छोड़ लगती गोली त कनपट्टा फाड़ देमे ओकरा। सार हम 5 रुपया ले लियो, हमरा बाबा के बोगी में एगो आर बोगी छलियो, ओने तो बहुत पैसा छलियो, सार मिस्टेक भ गेलै की? कथी भेलो? कथी? एह, पैसा है हमर बाबा देलकिया। पैसा ओमे मात्र 5 रुपया रह। घुर तार ले धर जबाक 5 रुपया लगे घुरी छै। सार 5 रुपया ई तो है, सार 5 रुपया ने सिंघारो नहीं होते। बाप रे, घरों में एते गरम लगी है से कुछ कही के नहीं। जाइ छी कनिका कल पर मुंह हाथ धोलिए। आ ई जेबी जे है सार हमरा एगो बुझाइ काले है, डाँर में लगाबत लगाबत हमर डाँर में कमर में दर्द उखड़ि गेल। आ तै रह हम आबै छी मुँह पोछि के। बाप रे, कलो जाते दुराइ खा देने ने। बाप रे, किछु कहू के नहि। टमाटर काका के? ए ना बना, हम छी रूपचंद। ए आ की बात बुआ? कहलिए काका एगो भैंसी के ना कहे कनी चढ़ाना। भैंसी? हाँ, मतलब कि दाम मोल ठीक भ गेल है, कनी केहन नहीं कनी दूध गरे कि नहीं देख दीता तो अपने नजर से। ए भैंसी बताइए से अभी पाई के कोनो अथी नहीं भेलै केना बातचीत। पाई गिन देबे? हाउ पहिले सौदा पक्का भेबे ने कैला पाइए गिन देबे तू। ने टमाटर काका लाठी कहाँ, लाठी कहाँ? रुक रुक, चप्पल पहिरे छी, लाठी लऽ लै छी हम। कहीं धरा जल्दी। हाँ, रुका रुका आई। सर देश विदेश विदेश हम जाब सर। 4 गो भैंसी ले लिया, 4 गो आठ थप्पे। आ बुआ रे। 8 गो, 8 गो 8 थप्पे तो 16 गो। बौआ। 16 गो 8 थप्पे तो 32 गो, 32 गो 8 थप्पे तो 64 गो। आ सुन ना कथी कहै छियै, 64 गो कई कई बियान के हो, कई बियान के? बिया पलोठ ले छी त। पलोठ लै छी? हाँ। चल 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 चल, बड़ बियान गर्मी है। 4 गो त 3 गो त बियाल वाला छिटते है ना। आ होते होते। बड़का पैसा। सार के सब पैसा नहीं लेबे नहीं तो पकड़ा जेबे। नहीं कनका पैसा लेबे तो बुझ जती हमर बाबा जो गोलिए ले ले है। आ सार के पूरा लके गायब हो गए तो कहती कोई दोसर कोई ले ले। दिमाग खराब भऽ गेल हमरा। हमरा कथी कहलक टमाटर जे 5000 रुपैआ देब, नाचल तऽ नाचि लेली आ 1500 रुपैआ दऽ कऽ हमरा भेजलक, बोलू 3500 बाद में लिए। आ हमरा काम हवे, बकरी के मन खराब है, जाइ छै टमाटर आइ पैसा नहि देतै टमाटर जी का चीर देबै हम। हैं बोली या ना डामरू या ना फन्ना डाम के सट्टा है, बज्जर गिरो धोखा हम छोड़बै नहीं। हैं नहीं फोन उठबै या नहीं कुछ, बोले मोबाइल ही ऑफ है। ई मालिका ने रह जे हम हगा के अचार भर देब, एहने बुझै है हमरे नाम है डमरू। ओहि पैसा के दोस्त सबके कर्जा छै खैले जकर सबके दऽ देबै सार सब गरी अबैत रहिए आ दोकानो वाली के छै खैले तकरो दऽ देबै। तो आब भटियाना पर जाके मुर्गा भुजायब आ खायब। दारू तऽ पीबे नहि करै छी, मुर्गा भुजा के स्प्राइट जोरे खाउ। बच्चर खसुआ ओते पैसा ई कतऽ से आनि लेलकै? पक्के ई चोरी कयने होतै न तऽ घरे से आनने होतै। के छी गे? अरे नहीं चिनी छी कैसे से आय? उठ त, उठ न। छोड़ दियो। आई पैसा कतऽ से लेली? पैसा छोड़ ना। है कौन कौन से ले लिए? कतू से ले लियो, तोरा ओहिसँ कोन मतलब हो? कतऽ से लेली, कतऽ से? जल्दी का कतऽ से लेली? आई रे कमाई ने धमाई छी आ पैसा बिन पत्र मने ऊपर से कते टबै के चलि अबै टबै के आय। कतऽ से लेली कह न, कतऽ से तो लेली? तोरा घर से चोरा के लेलुआ। तू हमरा घर से चोरा के लाभू नहीं सकै छी त लाइली, त लाइली कतऽ से ढेवा कह न हमरा तो। के लागे तोरा के ले कहियो कतुक से ले लिया नहीं तो हमरा घर के गार्जियन छे। रे बजर खसुआ, जब तो अपना घर में चोरी नहीं कइने होबी त लोग के घर में चोरी कइने होबी अब से, बुझली ने? चल टोल में तब तोरा हम देखो बजर खसुआ। कैला जाति के टोल ना? है जा ना, कथी नहीं जबी आय? कैला जाओ? अरे बजर खसुआ, नहीं तोहर मामा नहीं तोहर मामी आइल हवे गांव में त पैसा कत से लेली? चल टोल में तब तोरा हम देखबै छी। तो चल ना, मारे छी कैला। चल ना। ई बिलाई के पाद और रुचन के बात दोनों सेम बराबर है। आ भैंसी किनावे लगल छ आ बाप ते कखनी का भैंसी किन के धाय ले घरे। आ, या देखो या आई बेग हमर, हम कहै छी कथी छुटिया हमर आय बेग या आई है। ए मास्टर जी। के छा? की मन में है यहाँ के? ए डमरू बुआ अब डमरू नहीं कहू हमरा जब कह दै छी। आई रे। मन तो यहाँ तोरा रिश्ता हम तोड़ ली। केला कथी भेल एना केला बाजी छा? से सीरिया का हमरा रानी बाजू त कह दै छी। ए ए बैठा बैठा आराम से बैठा। दिमाग खराब करे छी। कथी भेल का का? अहाँ कथी कहने रहियै हैं? का कुछ हम कहने रहियै, कथी कहने रहियै? ओहि बारी नाचि कऽ जाउ तऽ 1500 रुपया दऽ कऽ हमरा भेजियौ। ए हाँ, या कहली 5000 देबो डमरू तऽ हम एली नाच। मान के चलू 3500 रुपया लागी। नहीं अहाँ फोन उठबै छी, मोबाइल स्विच ऑफ कऽ लै छी। कथी कलाकार के जिया देबै कि नहीं जिया देबै जे कहू तऽ? बौआ हमसे बात कहलियै हैं? मोबाइल कथी करबो, हमर पोता जे है ना दिन भर गेम खेलते खेलते मोबाइल स्विच ऑफ कर देने है। स्विच ऑफ कऽ दे, चुपचाप पैसा लाउ हमरा 3500 रुपया जे कहि दै छी, नहीं तऽ यहाँ के स्विच ऑफ कऽ देब हम मोबाइल नहीं स्विच ऑफ अहाँके होत से। देखते देखते एना जे चूल्ही के माटि लगा गरम में भी आ मुँह कान बनेबी तऽ कह हमर पार्टी चलतै? नहीं चलतै पार्टी, कोई बात नहीं, दोसर पार्टी पकड़ लेबी। पाद सन मालिक नहीं यहाँ दिमाग खराब कर देखते देखते की कथी कथी बज आ सुना ना बुआ एक बात पूछ। कथी? ओते नहीं खींच सकी तो ढौआ या रखने छी तोरा लगे ढौआ जोगा के रखने छी हम चुपचाप घर में आदमी सब एना नहीं हल्ला कर। हम हल्ला करै छी, जब तक हल्ला करै छी तऽ अहाँ देबऽ के नाम नहीं लै छी। सब देर से अहाँ पैसा उठा लेने छियै। दू तोर के अभी दू तीन कलम बाकी है। उ हमरे जानै छियै, 3-4 कलम के बाद। बुझली उ डमरू तोरो बात ले जाउ, पैसा जाउ। अपन लइए ले कैला हमरा घर पर आबि के माँ के एकदम काम गरम काम करबे। गरम होइए कते परेशान भऽ गेलियै। उहे तोरी। एते कथी? बाबा। कथी? रे डमरू। कथी? रे में तो हमर ढौआ नहीं रे। ढौआ रे दिमाग हमरा नहीं खराब करू मालिक जे कहि दे जे झूठे करी हमरा देखाओ परस नहीं होना चियारू। रे डमरू रे तोरा लगे पैसा देने चल 1000 रुपया चल देने दूगो पैसा चलाई। हम ओते नहीं जाने छै, चुपचाप पैसा निकालू जे कहे जे बहाना नहीं मारू हमरा लगे। हाँ आब रुका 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 1 मिनट। 1 मिनट आ 10 मिनट हम नहीं रुकै छी, नटंकी के हद पार कऽ देना है ई सब। रुक ना रुक ना सबर कर ना। सबर करे कौन, चुपचाप ला हमरा। कनिया कनिया छा देखी त हां कलिया में ढौआ छलै हमर की भेलै ढौआ? कथी एहिमे हमर ढौआ छलै एहिमे। ढौआ? हां के मजे 1000 रुपया छलै। बाबू कोन ढौआ तोआ? बाबा कोई हमरा नहीं पता, आधा घंटा में हमर चकमा दे देलक। अखिन ते हम बैग धैले छलियै। हाँ। हैं अब ये रुपचनवा के गेलै भैंसी किनाबे तब ये ढौआ केना गायब भऽ जेतै ओहिमे से? ओते बहाना नहीं चुप हो जा। मारू जे कहि दै छी। डॉक्टरी भला। ये भौजी बुढ़वा के समझाओ नहीं तऽ हम इहे नहीं। और कऽ देबो। ओकरा अथी में देखने छलियै हम ढौआ छलैया। पूछी पूछी कनिया से पूछी। बैग में बुढ़वा सब दिन ढौआ धइने। तो हम क्या नहीं गेली कतौ से लग दू तबे अपने कौशल्या दियौ, हम जाइ छी हमरा काम है। ए कहा ओकरा लगिन कतौ से अथी ढौआ है? बाबू निमन जखा देखियौ ने बिक्री में। नहीं ये औ कनिया नहीं ये देखो यार ई न गिरता है आ देखो हे ओही में छली दूगो पंछी याद है ओही में धइने रहू ना घर वहु में। दिना वहु कस दिना के? वहु दिना गुड़िया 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 मंगलकै, एकरा पर पैसा रहे गुड़िया हमर सबके है उ जे मंगलकै त ई बुढ़ो हे कहोन न देखी मोरे, कहोन न। त ए, लाज नहीं लगी है। ए बुढ़वा के हम नहीं कहबै बाबू ढौआ दौ त हम राखि दै छी सब सैत के, हम अपन बैग में धरब अपन बैग में। अब केना मन भेलै हरा हौ तू बैंक जी का कुदबा कि हमर पैसा बुझेबा। रुक ना रे, रुक ना, सबर कर ना। हमरा बुझाए हमर पोता नहीं लेना, ई बुझाए हमरा रूपचन में जाल में फंसा के इहे ओकरे करदानी। तोरा रूपचन ओकरे। रूपचन में जाल में फंसबा, कोई जाल में फंसबा उ हम नहीं बुझै छियै। चुपचाप छेड़, चुपचाप पैसा, चुपचाप छेड़। हे जा ना अपना दोसरी करा पैसा। ससुर पुतौ कथी गुरमेंटी कऽ के हम पैसा पचवा सकै छियै? यार पचवा सकै छियै? नहीं पचवा दे कियो नहीं, चुपचाप पैसा रे दो। डमरू है ओते हल्ला नहीं कर बुझले। ई हमरा रूपचन में चौरी में लागल छल बुझले, कह चल बालू चल हमर भैंसी किना देला आ ओकरे करदानी ई हमरा फंसा के घुमा फिरा के हमरा छोड़ देलक आ ई अपने भाई गेल उहे ढवा छोड़े उ बहन न, उ जा बहन न, करा हम बोला नहीं- के लग दे एकरा कूदे है हैं ढवा का मेहनत लगे बसाई के अरे जाइ छी कनिया लगला इधर आ तो बैठ चुपचाप देवा के की वाला माटी उखाड़ के ल जाबा हम। हम ओकरा पकड़ के लाबै छियै खींच दे। हे एकरा पैसा के बुझाइ। नाम नहीं करे कोनो बहाना बना के बोला के लेते। हां रुका न कनिया, तू सब नहीं धर पड़ा बौआ है, हम आबै छी 2 मिनट में रुक। या बहन कथी देखै कहू छियौ, बौआ, आइ हे? हम घर से नहीं जेबै कथी जखनी कहबै तक। एकरा? बाबू हे बूढ़ पुरान भऽ गेलै, ढवा हमरा दऽ दो हम राखि दै छी तऽ हमरा चाय देबै कि नहरा बोझ देबै? हमरा नहि देतै ढवा धरा लागी। सट्टो में जे जाइए आ सट्टा वाला जे पैसा दै है ककरो नहीं रही छुअ दै तो अपने रहल बोगी में घुसियै। एगो ब्यूटी जे है जे दैया ओकरा सब कुछ जे दैत रहे है ओकरे पाछा रही मारै। ओहि ब्यूटी के हम ड्यूटी में निकाल दे तऽ फेर कहि लागी देखबै नहि अहाँ। आई ओकरा ओकरा की बुझाइ रे रे रूपचंद रे अने सुन त। हाँ काका। अने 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 कथी कह ना? आई बैठ ना किनका 2 मिनट। कथी भेला कह ना? अरे साहब तू जे भैंसी के बहाना बना के हमरा भाई चौरी में छोड़ देला अकेला, हमरा छोड़ देला तो अपने भाई गेला। ए साहब और पैसा की भेल रे साहब? कथी भेल? दिमाग नाम के चीज हवा नहीं अरे, हवा मारो, रुका। हवा के दिमाग नाम के चीज है कमाए में नहीं लगे हवा। पैसा हम कहाँ ले ले ककरो पैसा? हमर पैसा के लेल के बैग में से? रे तो पैसा तू अपन से चला सारे में एकरा दे लगी रख न चली पैसा हमर कट वाली पैसा कट वाली सार पैसा हम हमर। पैसा दे, हम पैसा दे। हे ये तोरा ना चाहिए। चुपचाप पैसा निकाल दो भरात में का हवा तो छोड़ब नहीं। हां घर में तो खर नहीं चोरी हवा तो दोसर घर में चोरी करे छे। 4 गो भैंसी आ 4 गो भैंसी के दूधो बेचे छी त हमरा पैसा नहीं घटैया, हम आगे पैसा केला केला। हम बुद्धि में तो कोड़ी फूट जात कोड़ी। बस्ता में पैसा लेने छी। नहीं ले लियो। हे चुपचाप पैसा निकाल हम थाना में फोन करे हम पुलिस के आय साथ आय छोड़ब कनिया नहीं। आय कनिया तू चुप हम बात करै छी ना। कतौ छिछा गेलै। ए अति फाड़ देने छियौ। ए, बुढ़बा। हॉस्पिटल में लगे ऊपर से आने दूगो ए। तोरा दवाई करा देबो। कथी कथी? एकरा हम चिन्है छी बढ़िया जगह ई चोर बनोल नहीं बुझला। ए। आ तो जे लबर पानी आ हमरा से सार बेसी बुधियार तू बने के आय। चोर गिरो। हमरा से बेसी बुधियार हमरा तोरा जे होइ छौ से कर, चुपचाप हमर पैसा लाब। तोरा ढवा लै छौ कि नहीं? हां लाब। आय आ तो चुपचाप रह। न टंकी रहै छौ बुआ नहीं आता प्यार से देख बुआ कहै छियौ हमर दूगो पंसिया कथी भेलै का के लेलकै? कतौ छलो से? कत्ता छलै सार निकाल लिए त नहीं देखली कत्ता छलै से। हैं हमरा सीखबी छ तू? हैं हे लाने छी त दऽ दही हमरा जाय। कतौ से नहीं निकालम तोरा घरो में नहीं गेलियो अति सका देख बौआ, हमर- का लगेलियो गा। हमरा बेसी पीट चुपचाप नहीं घर लगा। निकाल के दऽ दू कुरूप चंदन भरा आदमी के काम नहीं होत घरे जाके हम घिना देब कहै छ हम। हां आ सुन एक बात कुछ हमर जेने का के ढौआ निकाल ए कत्ता सजनी छै चल ना वनी अपन ढौआ ला के जाइए घर पाए छै काम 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 का करै छै। सुन बुआ एगो बात हम कहै छियौ बढ़िया से ढौआ जेने से निकालने छा ओने फटाक से जेब में से निकाल के दूगो पंछिया लाबत लाब लाब जल्दी लाबा। निकालियो निकालियो ना रे ला ला ओकरा दै के है जल्दी जल्दी निकाल जल्दी। अते बना दे दा साला कमाब त नहीं होत आया दोसर घर में चोरी करे फिर छे ई रोटी में तो नून जुड़बे नहीं करती है तोरा का धन के बुझली कि ना नहीं जेबी ये कि मगे आई यहाँ घर का पैसा है यहाँ घर में चोरी करे दूगो पैसे देखो न तो ई लोग घर में चोरी करे उठ चल कहिया के कहू ना जल्दी। ए ए रुक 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 कथी रुका कहू ना देखिए देखू रे ई कथी है? ए ये हमर हमरा ढौआ है ये 10 रुपया रखलिए छलिए में तो ए उ 10 रुपया हमरे है केकर देखो तो हमरे ई हमरे है आगे सुन के पैसा कोनो चिन्हाई न भाई ए हमारे चोर भाई एक नंबर के एकरा जे हम मारे छी 2 घंटा से सारी त हमरे घर में चोरी करे रे सा के कहलक डर नहीं लगे हां ए, जाइ छियौ। ओकरा पहिले बाद बाद में मारियो ओकरा बाद में मारियो। आ तोरा फसा पहिले सुन ना। पहिले ओ हम जी माय के बचो ना तोरा हम बचे तोरा हम बचे आखिर लोग के हम का चलते कते बेइज्जती कइली हां के हो छै रे चोरबा के हो छै? ए ए ए दिमाग हम तकली का चोरी ले अपने घर में अपने चोरी करै छै। साल के बांध के राखत एकरा व्यवस्था करै छियै। तो जुआन का बस झुलफी निकाल के आए। हे, केकरो जुआन से हम कम छी अभी हमरा मर्द आदमी में ताकत। लो। हां मांगला। ले तू अपन ढौआ ले, ये जते हो 1010 रुपया हो जो चले। 1010 रुपया नहीं चाहिए, 3500 रुपया चाहिए। ए, जो ले बुझा? पैसा। ये ना है ना नसले छै मटक मटक के ओना नहीं होतो। लाओ हाय, ठीक हाय, छै। हाय। हाँ, देख बुआ, कथी है? अतने ढौआ हो जो दोसर दिन नहीं है। छूट वाला पैसा रखने था। रे जो तोरा छूट वाला दै छ सटा में से उठा के दे, तोरा पूछे के जरूरी है? 2500 रुपया रखने रहिए साँझ में। हां जो साँझ में नहीं परसों आइए जो परसों किनका हमरा काम। पोता के समझाला घर में डाका ओकरा दे। वही सार के बांध के मार भी है तू जा। रुपचन माँ के हल्ला मार। होई जा ना है भाग ले ये तू। आइ हो धुआ जा आइन देलियो छीन के 10 रुपया द ना हमरा। आ रुक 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 रुक, तोरा हम साँझ में 1 किलो मांस पठा दो। तर बाप है। ओ भिड़ल त भेबे ना साल जाओ, ए, तेरा अभी दुकान खुला है। कोयला हम कपार पर चढ़ के ए, नाच करै चलिए, छी। चला तोरा मत आए तेरा बिया टा चोरवा।